नमस्ते, हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ आइ एलहुँ हँ 11म दिनके कथा, कृष्ण जन्मके कथा, कृष्ण लीला लऽ कऽ एलहुँ हँ जे 11म दिनमे होइ अछि। तऽ अहाँ सब सुनू आओर सब पबनैतिनके बहुत बहुत शुभकामना, ढेरो शुभकामना। सब नीकसँ पाबनि पूजू आओर हमर कथा जँ नीक लागय तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। तऽ सुनू अखन कृष्ण जन्मके कथा पूरा अहाँ सबके हम सुनायब आइ। तऽ मथुरामे उग्रसेन राजा रहथिन जे बहुत पराक्रमी आओर धर्मात्मा राजा रहथिन। मगर माय बाप धर्मात्मे रहै छथिन आ पुत्र जे अगर कुकर्मी निकलि जाइ छै तऽ मायो बापके एकटा कलङ्के होइ छै। वएह छलनि हँ जे उग्रसेन राजाके एकटा पुत्र छलनि जे कंस छलखिन, जन्म लेलखिन कंस। तऽ ओ बहुत आतातायी रहथिन, अत्याचारी रहथिन। एहन रहथिन अत्याचारी जे सभपर अत्याचार करथिन, प्रजा सभपर अत्याचार करथिन। आ ओ एक दिन की केलखिन तऽ अपने माता पिताके कारावासमे बन्द कऽ देलखिन आओर की केलखिन तऽ स्वयं राजगद्दीपर बैसि गेलखिन। एम्हर हुनकर एकटा बहिन रहनि, पितियौत बहिन, चचाके बेटी रहनि, जेकि हुनकर नाम देवकी रहै। हुनका ओ कंस बहुत प्यार करैत रहथिन, बहुत मतलब मानैत रहथिन हुनका। तऽ हुनकर विवाह ओ अपन मित्र वासुदेवसँ करेलखिन। जखन हुनकर बियाह दान सभ चीज भऽ गेलनि आओर रथपर बैसा कऽ जाय जाय लगलखिन देवकी वासुदेव, तऽ ओ स्वयं अपने कहलखिन जे नहि, हम सारथी बनि कऽ अपना बहिनके विदागरी करब कहि कऽ गामसँ रथपर चढ़ा कऽ आ गामसँ बाहर जहाँ निकलै छथिन, नगरसँ बाहर निकलै छथिन तऽ आकाशवाणी होइ छै। आकाशवाणीमे कहै छै, रे मूर्ख, जाहि बहिनके तू आइ एतेक मने आदर सत्कारसँ तू बिदागरी कऽ रहल छी, दऽ अबै छी, ओकरे आठम पुत्र तोहर मृत्युके मृत्युके कारण हेतौ। आब ओ बहुत मतलब हुनका अथी होइ छनि, खीस चढ़ै छनि जे जाहि बहिनके एतेक करै छै एकर बेटा हमरा मारत, एहिसँ नीक हम एकरे पहिले मारि दै छी, नहि ई रहतै नहि एकरा बेटा हेतै। कंसके दिमागमे से आबि जाइ छै। ओ चटसँ की करै छथिन तऽ झोँटा पकड़ि कऽ आ रथपर सँ बहिनके घीच कऽ निकालि निचारि दै छथिन आ तलवार उठा कऽ जाइ छथिन जे हम एक हिनका मारि देबनि। जखने हाथ उठबै छथिन तलवार उठबऽ लेल, वासुदेव हाथ पकड़ि लै छथिन आ कहै छथिन जे एतेक बड़का अन्याय नहि करू, अपना हाथसँ अपना बहिनके वध नहि करू। अहाँके हिनकर सन्तानसँ मतलब अथी अछि, दिक्कत अछि, तऽ अहाँके हम सब अथी दै छी, वचन दै छी जे हिनकर जतेक सन्तान हेतै से हम अहाँके सौंपि देब। हुनका साथ अहाँके जे करऽके हैत हम अहाँके नहि रोकब। तऽ तकरा बाद की करै छथिन, कृष्ण अथी वासुदेवके आओर देवकीके ओही कारागासमे बन्द कऽ दै छथिन जतऽ हम अपन माय बापके बन्द केने रहै छथिन। बस कारागारमे बन्द केलाके बादमे हिनका अपन विवाह दान मतलब राजगद्दीपर बैसल रहै छथिन। कारागासमे जखन बन्द होइ छथिन तऽ देवकीके पहिल सन्तान होइ छै। पहिल सन्तान होइ छै, वासुदेव लऽ कऽ कंसके हाथमे सौंपि दै छथिन। सौंपि दै छथिन तऽ कंस देखै छथिन तऽ कनि देर लए हुनका माया प्रकट होइ छनि जे बाप रे, एते बच्चा, एहन बच्चाके हम केना नवजात बच्चाके मारियै कहि कऽ। तऽ नारद जी सोचऽ लगलखिन जे अगर जे एकरा माया भऽ जेतै तखन एकर पापके घरे नहि भरतै, तऽ कृष्णजी जन्म केना लेथिन? आ जन्म नहि लेथिन तऽ एकर वंश, एकर अन्त केना हेतै? तऽ ओ चटसँ आबि कऽ आ अपना बातमे एते ने हुनका घुमा दै छथिन जे ओ की करै छथिन, ओहि बच्चाके कोरासँ छीन लै छथिन देवकीके आ की करै छथिन, ओहिठाम एकटा शिला रहै छै, ओहिपर पटकि दै छथिन। पटकै छथिन, बच्चा मरि जाइ छै। एहि रूपे दोसर, तेसर, चारिम, पाँचम, छठम बच्चा भऽ जाइ छै। छओ बच्चाके ओ कंस अहिना अबै छथिन, जन्म लै छथिन आओर मारि दै छथिन। सातम बच्चा बलराम अबै छथिन शेषनाग हुनका गर्भमे, देवकीके गर्भमे। तऽ ओ योग माया द्वारा हुनका से रोहिणीके गर्भमे देल जाइ छनि आओर एतऽ जानकारी दिया जाइ छै कि कंसके जे देवकीके जे सातम सन्तान छलै से गर्भपात भऽ गेलनि हँ। ई कहि कऽ ओतऽ देवकीके सातम सन्तान हुनका गर्भमे पला लगै छै। ओकरा बाद किछु दिनके बाद आठम कृष्णजी लै छथिन, हुनका गर्भमे अबै छथिन। कृष्णजीके जखन समय पुरै छै आर कृष्ण जन्म होइ अछि तऽ बुझू ने, कृष्णके जन्म होइते पूरा फाटक खुलि जाइ छनि। हुनकर देहमे जते जञ्जीर तञ्जीर रहै छै सभटा खुलि जाइ छै आओर जतेक राज अथी सब सेना सब रहै छै, पहरेदार सब, सब बेहोश भऽ कऽ सुति जाइ छै। एम्हर कंसो पूरा महल सुनि जाइ छै। एम्हर योग माया से नन्द बाबाके घरमे से अहाँके जन्म लऽ लेने रहै छथिन योग माया। तऽ की करै छथिन, एकटा छिट्टामे लऽ कऽ आओर वासुदेव जी की करै छथिन, माथपर दै छथिन देवकी जे जाउ आ हिनका नन्द बाबाके घरमे छोड़ि आउ मथुरा गोकुलमे। गोकुलमे छोड़ऽ लए दै छथिन। एतऽ विदा होइ छथिन, हुनकर बेड़ी तेड़ी सब खुजि गेल रहै छै। जाइत जाइत जखन जमुना जीमे जाइ छथिन, जमुना जीमे पयर दै छथिन तऽ आब तऽ जमुना जी उछाल मारऽ लगै छथिन। हुनका होइ छनि जे प्रभु आयल छथिन, हमरा हुनकर चरण केना कऽ हम छुअब? उछाल एते नहि मारै छथिन आ वासुदेव चलल जाइत रहै छथिन। वर्षा से बरसि रहै छै, इन्द्र भगवान अपन से वर्षा खूब बरसा रहल छथिन। एम्हर ई जमुना जीमे उछाल रहै छै। अबैत अबैत जखन पानि एतेक पर आबि जाइ छै तब कृष्ण भगवान सोचै छथिन जे जमुना तऽ बहुत छटपटा रहल हमर चरण छुअके लेल, लेकिन अगर एहिसँ बेसी पानि एतनि तऽ पिता केना हमरा लऽ कऽ जेता कहि कऽ। तऽ ओ की करथिन, चटसँ माथपर जे छिट्टा रहै छनि ओ छिट्टामे सँ पएर नीचाँ लटका दै छथिन। जमुना जी पएर छू लै छथिन। छूलाके बादमे जाकऽ से जमुना जी शान्त भऽ जाइ छथिन। शान्त भेलाके बाद जाइ छथिन ओहिठनी गोकुलमे जाइ छथिन। गोकुलमे जाइ छथिन, नन्द बाबा अपन योग माया जे बेटी भेल रहै छनि से लऽ कऽ हिनका दऽ दै छथिन आ ई कृष्ण जीके लऽ कऽ जसोदाके बगलमे पालनामे सुता दै छथिन। ओकरा बाद योग मायाके लऽ कऽ आबि जाथिन। फेर जखने भीतर आबै छथिन हुनका जंजीर बन्हा जाइ छनि, पूरा द्वार पार सब सब जागि जाइ छै आ सब फाटक ताटक सब जहिना बन्द रहै तहिना बन्द भऽ जाइ छै। आब ई कंसके खबर जाइ छै जे आठम सन्तान कन्या जन्म लेलकै देवकीके। ओ दौड़ल अबै छथिन कारागारमे। कारागारमे आबै छथिन, देखै छथिन तऽ ओ कन्याके हाथसँ छीनै छथिन आ एना कऽ जे पटकऽ लए चाहै छथिन जे एना कऽ पटकबै कि ऊपरेसँ कन्या उड़ि जाइ छै आकाशमे आ कहै छै, रे मूर्ख, तू हमरा की मारबे? तोरा मारऽवला तऽ अथीमे गोकुलमे जन्म लऽ चुकल छौ, कहि कऽ आ ओ ओतऽसँ बिला जाइ छथिन। ओ तऽ माया रहै छनि, चलि जाइ छथिन। आब कंसके अत्याचारी बढ़ल अछि। एम्हर गोकुलमे कृष्ण जीके जन्म होइ छै, बधैया सोहर सब पूरा गोकुल नन्द बाबाके घरमे नाच गान सब शुरू भऽ जाइए आ एम्हर कृष्ण कंस अपन अत्याचार करऽके शुरू कऽ दै छथिन। ओ एक एक दिन सब दिन एकटाके राक्षस छै, कागासुरके भेजै छथिन, बकासुरके भेजै छथिन, ओकरा पूतनाके भेजै छथिन। तऽ पूतना के रहै छै से हम कनिक बता दै छी, कथा लम्बा भऽ जाइए ताहिके। पूतना रहै छै जखन जे बाली राजा जे रहै छथिन, बाउन भगवान जे बाउन रूप जे लै छथिन भगवान, तऽ बाली राजासँ जे 3 डेग जमीन मङ्गने छथिन, तऽ एकटा आकाश एकटा पताल दूटा तऽ नापि लै छथिन। आब तेसर कतऽ नपथिन? तऽ बालीके कहै छथिन जे हम तेसर नव धरती कतऽ धरू? तऽ ओ अपन माथ दै छथिन जे हमरा माथके नापू। तऽ ओहिसँ पहिले जखन जे गेटपर देखै छथिन बाउन रूप सुन्दर रूप, तऽ बालीके जे बेटी रहै छै कहै छै, बाप रे बाप, कते सुन्दर रूप छै, एहन जे हमरा बेटा होइतै तऽ एहि बेटाके हम अपना छाती लगा कऽ दूध पियैतियै, से कहै छथिन। तऽ भगवान तखन हुनका तथास्तु कहि दै छथिन। आ ओकरा बाद जखन जे तेसर डेग हुनका माथपर रखै छथिन तऽ क्रोधमे कहै छथिन, एहन बेटाके तऽ छातीमे जहर लगा कऽ आ पिया कऽ मारि दी। तखनो भगवान तथास्तु कऽ दै छथिन। तऽ हुनके जन्म द्वापर युगमे पूतनाके रूपमे होइ छै। तऽ पूतनाके भेजै छथिन कंस जे जो तू ओकरा मारि दही गऽ। पूतना जे जाइ छथिन ओतऽ तऽ की करै छथिन, छातीमे जहर लगा दै छथिन आ पालनामे जे भगवान सुतल रहै छथिन तऽ हुनका एना कऽ छाती लगबै छथिन। जखने छाती लगबै छथिन तऽ एहन जोरसँ दाँत काटै छै कि ओ छटपटाए लगै छथिन, चिचिया लगै छथिन आ लऽ कऽ आकाशमे भागऽ लगै छथिन, भागऽ लगै छथिन आ बहुत दूर गेलापर ओ खसि जाइ छथिन आओर ओहिठाम हुनकर मौत भऽ जाइ छै, मृत्यु भऽ जाइ छनि पूतनाके आ कृष्ण भगवान हुनका पेटपर खेलऽ लगै छथिन। तकर बाद खेलौना वालीके भेजै, एहि रूपे बहुतके भेजै छथिन आ सबके मतलब मारैत गेलखिन। ओकरा बाद एकटा वरुण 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 देवताके जे हुनका श्राप भेटल रहै छनि जे मतलब अथी गाछ बनि जाइ छथिन। तऽ एक दिन माखन चोरी करऽ जाइ छथिन। बस ओ चोरी करैत जसोदा जी अपने देख लै छथिन तऽ खीस पीतपर मायके माया ओ की करै छथिन, हुनका ओखलीमे बान्हि दै छथिन। ओखलीमे जे बान्हि दै छथिन आ चलि जाइ छथिन अपने जमुना जी पानि भरऽके लेल, ओ ओखलके कुदकबैत कुदकबैत गाछके दुनू बीचमे ओखली करै छै, ओहिठाम गाछ गिर जाइ छै आ ओहिमे से जे श्रापित देव अथी रहै छथिन देवता, से ओ ऋषि पुत्र रहै छथिन, तऽ हुनका से ओहि तरहे उद्धार करै छथिन। ओकरा बाद जाकऽ से अहाँके एक दिन से की करै छथिन तऽ साथी सबके सङ्गे चीरके सङ्गे अथी जमुना जीमे नहाइत रहै छथिन आ नग्न भऽ कऽ नहाइ छथिन, हुनकर सब चीर चोरा लै छथिन। तऽ ओहि रूपे हुनका सब समझबै छथिन जे नग्न भऽ कऽ नहि नहाइ कहि कऽ। ओकरा बाद जाकऽ कालिया दहमे काली नाग माथै मथै छथिन, अथी काली दहमे जाकऽ गेन्दके बहानासँ ओतऽ जाइ छथिन तऽ ओ करै छथिन। ओकरा बाद गोवर्धन पर्वत अपना कोंगरी उंगरीपर उठाबै छथिन आओर ओहि तरहे सब ग्वाल बालके गोपीके सबके बचबै छथिन। गाय चरबऽ लए जाइ छथिन जमुना जीमे, ओतऽ अबै छनि राक्षस, ओतऽ हुनका संहार करै छथिन। मने एहि रूपे सब दिन सब दिन एकटा ने एकटा राक्षस भेजते रहै छै आ संहार करिते रहै छथिन कृष्ण जी। एहि रूपे कृष्ण जी युवा भऽ जाइ छथिन, राधा जीसँ भेँट होइ छनि, राधा कृष्णके प्रेम खूब अथी भऽ जाइ छनि। ओकरा बाद आ सब दिन कंस की करै छै तऽ एकटा बच्चाके मारऽके मारिते रहै छै। जखन किछु नमहर भऽ जाइ छथिन आ तखन हिनका जे नहि अथी होइ छनि तऽ की करै छथिन कंस, से आब सोचै छथिन जे आब तऽ एखन कोनो उपाय नहि भेल कहि कऽ, तऽ किएक नहि से मतलब कोनो षड्यन्त्र रची जाहिसँ कि जे मथुरामे से ओकरा बजायल जाय कृष्णके आओर बलरामके। एकटा धनुष राखि दै छथिन आ कहै छथिन जे ई धनुष तोड़त तऽ तऽ ओकरासँ ओकर ओकरे हाथे कंसके वध हेतै। एकटा अथी करै छथिन तऽ कृष्ण जी आओर बलराम जी नन्द बाबाके सङ्गमे अबै छथिन। तऽ नन्द बाबाके सङ्गमे जखन आबऽ लगै छथिन तऽ जसोदा खूब विलाप करऽ लगै छथिन, कहै छथिन नहि, हम अपन, अहाँ जाउ, अहाँ जाउ मथुरामे, जे करब से करू, लेकिन हम पुत्रके नहि जाय देब। एतेक दुलार अलार रहै छनि कहि कऽ। फेर ई कहै छथिन जे नहि, एना नहि, ई तऽ ओतहिके लेल जन्मे लेने छथिन। देवकीके पूरा कहानी बतबै छथिन मथुरा, तैयो जसोदा मानऽ पर तैयारी नहि भऽ जाइ छथिन। आ एते दुलारसँ पालने पोसने रहै छथिन, तैयो जाइ छथिन। ओतऽ जाइ छथिन तऽ धनुषके तोड़ि दै छथिन। ओकरा बाद एकटा हाथी जे रहै छै से ओकरा की करै छथिन, मदिरा पिया कऽ आ बेमत हाथीके छोड़ि दै छथिन हुनका पर, ओहि हाथीके वध करै छथिन कृष्ण जी। फेर कुब्जा रहै छै, कुब्जा चानन लऽ कऽ जाइ छथिन घसि कऽ, जे मतलब कृष्ण जीके दरबारमे जाइ छी तऽ ओहि कुब्जाके उद्धार करै छथिन। ओ रहै छथिन अप्सरा, हुनको श्राप भेटल रहै छनि। हुनका धोबी रहै छथिन, धोबीके करै छथिन। ओकरा बाद जब सब चीज देखै छथिन तब कंस भयभीत भऽ जाइ छै जे एते बड़का अथी अछि तऽ कहीं ओ हमरा नहि मारऽ आबे कहि कऽ, तऽ ओ सात तह तह दरबारमे भीतर ढुकि जाइ छथिन। ओहिके दरबारके भीतर कृष्ण भगवान जा कऽ हुनका घीच कऽ, घिचलाके बादमे जाकऽ हुनका की करै छथिन, करेजापर जे तीन लोकके भार लेने रहै छथिन, तीन लोकके भार लेबऽवला ओ स्वयं हुनका छातीपर बैस कऽ आ ओकरा कंसके वध करै छथिन। कंस वध भेलाके बादमे जाकऽ से अहाँके ई जाइ छथिन, अपन माता पिता नाना नानी सबके कारागारमे सँ से निकालै छथिन आओर उग्रसेनके राज तिलक कऽ कऽ आ ओहिठामसँ अपन वासुदेव आ देवकीके लऽ कऽ अपन घर अबै छथिन। आब जखन अपन घर अबै छथिन तब एतऽ हुनकर से शिक्षा ग्रहण हेतनि, तऽ ओ की करै छथिन से गुरुकुल जाइ छथिन। गुरुकुलमे हुनकर विद्या ग्रहण होइ छनि। 64 दिनमे ओ 64 विद्याके ग्रहण कऽ लै छथिन आओर ओहिठाम हुनका सुदामासँ भेँट होइ छनि। सुदामा जे गुरु माता जे देने रहै छथिन दुनूके, सुदामाके आओर कृष्णके, जे अहाँ जाउ आ मतलब खायब, ओ भूजा जे रहै छै से सुदामा की करै छथिन, भगवानके हिस्सा खा लै छथिन। ओहिसँ महा दरिद्र भऽ जाइ अछि। आओर जखन गुरु आश्रमसँ गुरुके आज्ञासँ जखन आबऽ लगै छथिन तऽ गुरु दक्षिणामे तऽ कहै छथिन जे हम बिना गुरु दक्षिणाके गुरुके शिक्षा हम ग्रहण केना, मतलब हमरा फलित हैत कहि कऽ। तऽ की करै छथिन जे गुरुके आ गुरुके माताके जे हुनकर पुत्र रहै छनि, जे मृत्यु भऽ गेल रहै छनि, ओहि पुत्रके जाकऽ स्वर्गसँ हुनका जिया कऽ आओर हुनका सौंपै छथिन। तऽ गुरु दक्षिणाके रूपमे हुनकर पुत्र सौंपि दै छथिन। ओतऽसँ अबै छथिन आ एम्हर जे कंसके ससुर जे रहै छै जरासन्ध, ओ 8 बेर हुनका अथीपर राज्यपर कृष्णजीके आ वासुदेवके मतलब ओ अथी करै छथिन, हमला करै छथिन आ बहुत उपद्रव करै छथिन। तकरा बाद कृष्ण भगवान विश्वकर्मा भगवानके बजा कऽ आओर राताराती द्वारिकाके निर्माण करै छथिन। ओतऽ द्वारिकामे कृष्ण भगवान चलि जाइ छथिन। द्वारिका गेलाके बादमे कृष्ण भगवान जखन ओतऽ रहै छथिन तऽ बलरामके विवाह होइ छै कृष्ण जीके। तखन एम्हर शिशुपाल के बहिन रहै छथिन रुक्मणी, रुक्मणी लक्ष्मीके रूप रहै छै, तऽ रुक्मणीके विवाह शिशुपालसँ कऽ दै छथिन। तऽ एतऽ इन्द्रप्रस्थमे से अर्जुनके अहाँके से इन्द्रप्रस्थमे सभा बैसै छै। ओहि सभामे शिशुपाल रहै छनि, हुनकर बुआके बेटी। तऽ हुनका रहै छै कृष्ण हाथसँ वध हेतै, से आकाशवाणी भेल रहै छै। जखन जन्म होइ छै तऽ हुनकर बुआके ओ वचन देने रहै छनि जे हिनकर 101 हम अपराध क्षमा करबनि शिशुपालके, 101के बाद दोसर जखने हैत तखन हम हिनकर वध करबै, से अहाँ चिन्ता नहि करू। तकरा बाद ओ वचनके जे मान राखऽके लेल से आ एम्हर शिशुपाल जे मतलब ओहिसँ पहिले अहाँके ई रुक्मणीके जे शिशुपालसँ बियाहके रखने रहै छथिन, तऽ रुक्मणी चिट्ठी लिखै छथिन कृष्ण भगवानके जे हमर विवाह एना एना अहाँके बाहिक तऽ दोसर ककरोसँ कऽ नहि सकै छी, हम मृत्युके प्राप्त कऽ लेब लेकिन नहि। तऽ कृष्ण गौरी पूजा लए जखन जाइ छथिन रुक्मणी, ओतहिसँ अपहरण कऽ लै छथिन। उएह अपहरण कऽ कऽ अपन पत्नी बनबै छथिन, हुनकर साथ विवाह रहै छनि, राधा साथ प्रेम आओर रुक्मणीके साथ विवाह होइ छनि हुनकर। तऽ उएह जे विवाह कऽ लेने छथिन तऽ शिशुपाल बहुत क्रोधित रहै छै आ इन्द्रप्रस्थमे जखन भेँट होइ छथिन तऽ ओ गारि पढ़ऽके शुरू कऽ दै छथिन, तू चोर छै, ग्वाला छै, दोसरके घरवालीके चोरबै छै, एना करै छै, ओना, बहुत तरहक बात गारि सब दै छथिन। आ कृष्ण भगवान गिनती करैत रहै छथिन जे मतलब 1 2 3 4 एहिना 99, 100, 100 आ 102 जे होइ छै तऽ बस चक्र तखने लै छथिन आ चक्र लऽ कऽ शिशुपालके गर्दन ओहि सभामे काटि दै छथिन। जखन चक्र चलेने छथिन तऽ हुनकर हाथ जे कटि जाइ छनि, द्रौपदी ओहि सभामे बैसल रहै छथिन, ओ चटसँ अपन आँचरके एना कऽ फाड़ि दै छथिन आ फाड़लाके बादमे ओ कपड़ा लऽ कऽ बान्हि दै छथिन। बान्हि दै छथिन तऽ कर्जदार भऽ जाइ छथिन। आ उएह कर्जदार जे भाय छथिन आ एम्हर से हिनकर विवाह जे भेल रहै छनि रुक्मिणीसँ, तऽ ई एतय रहै छथिन। एम्हर से महाभारतमे जखन जे दुःशासन हुनकर चीरहरण करै छथिन, तऽ उएह एकटा सूत, एक एक सूतके कर्ज ओ चुकता कयने छथिन अहाँके कृष्ण भगवान। ओ हुनका कृष्ण, श्री कृष्ण गोविन्द मोहन मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, ओ खूब अपना मोनसँ गोर लागै छथिन आ बस एते रटै छथिन। कृष्ण भगवान आबि जाइ छथिन आ उएह सूतके सूत हुनका साड़ी बनि जाइ छथिन आ हुनका देह कखनो नग्न नहि होबऽ दै छै। तऽ कर्ज कृष्ण भगवान ओहि तरहे द्रौपदीके चुकता कयने छथिन। एम्हर जे अर्जुनके अथी की कहै छै, महाभारतके युद्ध होइ अछि तऽ अर्जुनके सारथी बनै छथिन, कौरव सेनाके अपन सेना दै छथिन आ अर्जुनके सारथी बनै छथिन। आ एहि रूपे महाभारतके युद्ध होइ अछि। महाभारतके युद्धमे सभ कौरव सेना मारल जाइए, पाँचो पाण्डव बाँचि जाइ छथिन। लास्टमे दुर्योधन एकटा रहै छै। तऽ दुर्योधन जखन बाँचि जाइ छै तऽ ई कथी नाम छै, गन्धारी कहै छथिन दुर्योधनके से हे पुत्र, से अहाँ जेना जन्म लेने रही ओही रूपमे अहाँ हमरा सामनेमे जाउ नहा कऽ आ ओही रूपमे अहाँ आयब, हम अपन आइ पट्टी खोलब कहि कऽ से कहि दै छथिन। से जे कहै छथिन, ओकरा बाद की करै छथिन, दुर्योधन नहा कऽ जे आबैत रहथिन आ नग्न रहै छथिन, कृष्ण भगवान फेर चाल चलि जाइ छथिन। ओ कहै छथिन जे अहाँ जहिया जन्मल रहियै तहिया तऽ अहाँ बच्चा रहियै, तऽ अहाँके माता देखै तऽ कोनो बात नहि छै, हर बच्चाके माता नग्नमे देखै छै, लेकिन आइ अहाँ युवा भऽ गेल छी, विवाह दान भऽ गेल अछि आ तब जे अहाँके माय देखता, की अहाँके शरम नहि हैत कनिको अपना? तऽ दुर्योधन मायामे फँसि जाइ छथिन, केराके पत्ता लऽ कऽ जाँघ लगसँ झाँपि लै छथिन आ विभीषण जे प्रतिज्ञा लेने छथिन जे तोहर जाँघ तोड़बौ। तऽ जखन गन्धारी लग अबै छथिन तऽ पट्टी जे खोलै छथिन तऽ देखै छथिन पूरा देह जते रहै छनि वज्र भऽ जाइ छनि, लेकिन जाँघ लग जे केराके पात रहै छनि ओ हुनकर नहि वज्र भऽ पबै छै। युद्धमे मारल जाइ छै। ओकरा बाद गन्धारिये श्राप हिनका देने रहै छै। ताहिसँ पहिले एम्हर कृष्ण भगवानके सतभामा आओर जामवन्ती तीनटा रानी आओर रुक्मिणी तीनटा रानी रहै छै। तऽ एक दिन फूलके लेल से दुनूमे लड़ाइ होइ छै कि कृष्ण भगवानके मतलब जे जाइ छथिन स्वर्गसँ एकटा फूल लऽ कऽ अबै छथिन, पाराजती पारिजातके गाछ फूल दै छथिन। तऽ कहै छथिन जे सभसँ प्रिय रानी तऽ हुनकर उएह छनि, रुक्मणीके देलखिन। से झगड़ा लगा दै छथिन। झगड़ा लागि जाइ छै तऽ सतभामा कहै छथिन जे हमरा सनके सुन्दर तऽ कोइ अछि नहि, तऽ हमरा फूल नहि चाही, हमरा पारिजातके गाछ चाही। ओ पारिजातके गाछ आनि दै छथिन कि स्वर्गसँ। आ स्वर्गसँ जे गाछ अनै छै तऽ ओ गाछ धीरे धीरे हुनका महलके आगाँमे लागल रहै छै, लेकिन जकर जे जगह रहै छै उएह जगह शोभित होइ छै, ओ गाछमे मौलाइत रहै छै। तऽ ओहि तरहे ओकरा बाद हुनका घमण्ड भऽ जाइ छनि जे मतलब कृष्णसँ मतलब हम कृष्ण जीके लेल किछु कऽ सकै छी कहि कऽ हुनकर तुला दान करबै छथिन। तुला दान करबै छथिन तऽ जतेक महलमे गहना रहै छनि एक साइड कृष्णजी बैसा दै छथिन आ एकटा पलड़ामे गहना जेवर, लास्टमे अपन देहके पूरा आभूषण तक दऽ दै छथिन, तैयो कृष्ण भगवानवला पलड़ा ओहिना रहै छै। ओ तऽ घमण्ड तोड़यके रहै छै। लास्टमे रुक्मणी की करै छथिन, एकटा तुलसीके पत्ता लऽ कऽ दै छथिन सत्यभामाके जे बहिन ई डालि दे। ओ डालिते मातर तुलादान बराबर भए जाइ छै। तऽ एहि तरहे सत्यभामाके अथी केलखिन, कथी कहै छै, घमण्ड तोड़लखिन। ई घमण्ड तोड़लाके बादमे फेर से एम्हर से अहाँके गन्धारी हिनका श्राप दै छथिन, जे श्राप दै छथिन कि जे तू जेना हमर वंशके नाश कऽ देबे कऽ देले, तहिना तू द्वारिका जेबै, तोरो वंश पूरा नाश भऽ जेतौ। तऽ एहि रूपमे से हुनकर पूरा वंशके नाश भऽ जाइ छै। आ नाश भेलाके बादमे जा कऽ से अहाँके की होइ छै जे धीरे धीरे हुनका 60,000 आ कतेक कहै छै, 60,800 रानी पटरानी रहै छनि हुनकर। तऽ ओतेकके सभसँ एकटा रानीसँ 10टा बेटा एकटाके बेटी होइ छै। तऽ नारद जी देखै छथिन तऽ कहै छथिन बाप रे, एतेकके कृष्ण भगवान अकेले सम्हारि लै छथिन। तऽ हुनको मोन भऽ जाइ छनि बियाह करऽके लेल। तऽ नारदक मोह सेहो भङ्ग करै छथिन, ओहिमे बानरके रूप धऽ दै छथिन, हुनका मुँह धऽ दै छथिन लक्ष्मीजीसँ बियाह करऽके। लक्ष्मीजीके तऽ बियाह हुनकेसँ भऽ सकै छनि, दोसरसँ तऽ नहि भऽ सकै छै। तऽ नारद जी श्राप दै छथिन जे तू आइ जहिना हमरा मतलब सभामे बेइज्जती केले, तऽ इएह मुँह तोरा त्रेता युगमे से रामा अवतारमे तोरा इएह बानर तोरा काम देतौ। तऽ उएह बानर सेना लऽ कऽ जाइ छथिन सीताजीके खोजमे। तऽ उएह श्राप नारदक मोह भङ्ग करै छथिन। एम्हर बलराम रहै छै तऽ हुनको सब बाल बच्चा रहै छनि। तऽ एहि तरहे सब नाश भऽ जाइ छै। लास्टमे जखन सब कोइ मरि जाइ छनि हुनकर, तऽ वंश नाश गन्धारीके श्राप रहै छै। तऽ एकटा गाछपर बैस जाइ छथिन कृष्ण भगवान। कृष्ण भगवान जे गाछपर बैसै छथिन तऽ एकटा बहेड़ा रहै छै, ओ बाण चलबै छनि कृष्णजी पर। कृष्णजीके लागि जाइ छै आ ओ गिर जाइ छथिन धरतीपर। तऽ धरतीपर गिरलाके बाद ओहिसँ पहिले बलराम की बलराम मरै छथिन पहिले। बलराम जखन मरि जाइ छथिन तऽ ओ शेषनाग बनि जाइ छथिन आ ओकर बाद कृष्ण अपन लोक फेर चलि जाइ छथिन। तऽ इएह बहुत शॉर्टकटमे केलहुँ। कृष्णके आ रामके जन्मके लीला अगर हम कहऽ लागब तऽ अहाँसभ, अगर हम एकटा बात कहै छी कथामे आइ, जँ अहाँसभ हमर कथाके चाहै छी जे हम अलग अलग भाग कऽ कऽ आओर अलग अलग एक एकटा लीला हुनकर बताबी, तऽ हम कोशिश जरूर करब। अहाँसभ कमेन्टमे कहब तऽ हम एकर कोशिश करब आओर पूरा राम कथा, कृष्ण कथाके हम भाग, एक एक भाग छोट छोट वीडियो बना कऽ अहाँसभके सुनायब। अहाँ सब की कहै छी, जरूर कमेंटमे लिखब। आ ई तऽ हम बहुत शॉर्टकटमे केलहुँ हँ। एहिके लऽ कऽ मधुश्रावणी कथा बहुत बड़का रहैए, कहि नहि सकै छी पूरा, लेकिन तैयो शॉर्टकटमे तऽ कृष्ण जन्मके पूरा लीला कहऽके रहै छै, किएक तऽ आइके दिन दूटा कथा होइ अछि, एकटा ई आओर एकटा फेर गौरीके लटारम तऽ एकटा रहिते अछि, तऽ कथा ज्यादा लम्बा भऽ जायत। ओहिके लऽ कऽ पूरा एहिमे हम कहि देलहुँ। अहाँ सबके जँ नीक लागय तऽ जरूर लाइक, शेयर, कमेंट करब। सब कोइके प्रणाम करै छी, गोर लागै छी। सब पबनैतिन कथा सुनब आ अपन आशीर्वाद देब। तऽ धरै छी, धन्यवाद।